लए जाइ छी जनरेटरा लए कते झूठ बाजबै पैसा तऽ एकोटा रहै नहि छै कतऽ पैसा खर्चा होइ छै नहि होइ छै सब मुदा मुकदमा बुढ़बा बूढ़ भेलै हमरे पर धए देलकै करबै तऽ करबै की जाइ छी छौड़ाके डीहोमे पैसा लए लेबै की कहू बुझलियै बड़ा टेंशन छै इहो बात जनरेटर छै, है? दुकाने लगाने लगन छै लोग हौ, पैसे नहि दै जनरेटर। छै तऽ जनरेटर के हाँ हाँ कहलियौ की हाँ की बोलबै है कहलियौ की तऽ नीचा मे कथी बैठल ऊपर मे बैठल नहि, नहि, ठीके छै, नहि ऊपर मे बैठल नहि, नहि, ठीके छै, कथी नहि लेने आरो नहि नहि रामचंद्र भैया हमरो बात माथा ना ऊपर मे बैठल हे तोरी नहि कोनो बात। हम ओतेक नहि मानै छियै रामचंद्र भैया ई जे तू जे रहल नीचा मे डोमरा जोगा बैठल उ हमरा नहि चलै छै दुआर पर से बुझलियै आबे ना आबे ना ऊपर मे बैठल उठे उठे सुन ने कहै छी ओ कहलियौ कि ओ 5 कट्ठा तऽ दैए देलियै हाँ आब तऽ नहि रहलै किछो अच्छा जी छै हाँ तऽ कहलियौ जे ओही पर पैसा देतही कनि बड़ी इमरजेंसी काम मर तऽ भैया एते पैसा तो बड पैसा लेलहो तऽ बेमानी केलियौ गोटा बेमानी सब तऽ से तऽ जमीन तमीन लिखते जाइ छियै सब चीज तऽ अपन अपन प्रमाण बनेने छियै सब पैसा के तऽ बेमानी केलियौ गोटा नहि से तऽ बेमानी तऽ नहि करल जमीन तमीन रजिस्ट्री करि बुढ़वा पड़ि गेल छै बेमार अखनी ने तखनी आब ने तऽ केना तोर तोर बुढ़वा पड़ि गेलै ने बाबू साफ छै धरती धए लेने तेहन भए गेल छ मगर एते पैसा की करबह भैया पैसा जे छै से नहि बुझली बा पैसा जे छै बुढ़बा बेमार छै नहि विश्वास होइ छौ दबाइ लिखने छै से गेलियै शिवराम लग देखै छी ने अंधुन दबाइ लिखने छै। बाप रे 5-5 लाख टका तू की बाप रे करबह दबाइ तऽ सही मे भैया ओ बड लिखने छै दबाइ लिखने छै बुढ़बा हाथ हाथ से जा रहल छै की करबै शिवरामे भैया लग गेल छल हँ ओ आराम खेलन भैया धौ ओकर की बात करै छी ओकर जे बात बजै छी ने हँ। धए कऽ धए कऽ दाह होइ छै से नहि बुझलक उ मतलब एहिमे नहि तोरा पास मे नहि छौ उ नहि सम्हारै बुढ़बा छौ बुढ़िया जन तऽ घुरि के नहि ताकै छै उ काम धंधा कर छै तऽ की कर छौ उ अरबपति छियै राम खेलन यऽ ने ओकरा यहाँ जाके मिलाबियौ बुझलियौ 5-5 लाख नहि ओकरा लए नहि जो तोरा सुपत जमीन दै छै एकरा तऽ एकरा पैसा दै मे की लगै हँ नहि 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 ओकरा लए हमरा कोन जरूरी छै ओकरा लए जेबही तब नहि तऽ हमरा राम खेलना से कोन जरूरी छै तोरा से कारोबार होइ छौ एतेक लेलह देलह तऽ हम तोरा कहियो कहलियै जे नहि देबह पैसा वएह बात कहलियौ जे तू देबही से कह नहि तऽ बहुत छै दुआर खुला देख देबै किएक नहि देबै तोरा जमीन जता तऽ नहि छै आब नहि रहल नहि छै सब तऽ बनि गेल छै सब जो छलो सब कागजे पत्तर मे लिखा देना छै पैसे उठा लेना छै बुढ़बे के बेमारिए सेमारिएमे तऽ रहल डी डी ए रजिस्ट्री कर तऽ पैसा कते लेबै जते देबै तते हम देबै ओहिमे कोनो नहि देबै से तऽ बात जे मूल्यांकन है सएह देतै यौ कने गड़बड़ वाला बात छै आब तऽ डीहे टा रहलै आ तहूमे तू कहै छह डी रजिस्ट्री कए दह देखऽ समाजमे सब गोरे छी मानि कऽ चल ओ दहक पैसा समस्या छै तऽ मानि कऽ चल आब गरीब आदमी छै खेत तऽ बिकिए गेलै 5 लाख टका दऽ हम गवाही रहै छी देखऽ नहि आइ काल्हि देखऽ हम अपना खुद अपना हम परिवार मे हम ककरो नहि विश्वास करै छी तऽ तू दुनिया पर आइ काल्हि तू बुझै छौ ने बिना रजिस्ट्री से बिना जमीन से हे, पैसा उ कौड़ी बात छोड़ छोड़ ने तू धाक हम नहीं सहब उ बिलट के ने चाहिए हाँ तऽ ले ले नहि तऽ सहब। ले तऽ रामचंद्र भैया हाँ। तू डी जमीन के जे छै ने तू रजिस्ट्री कर दह कते पैसा के जरूरी छौ जे देबही 2-3 लाख जे मूल्यांकन कए हाँ तऽ तोरा जते लगतै तते देबै हाँ देबै तू रजिस्ट्री कर दह तऽ चल कहिया जेबही तऽ तोरा जखनिए जरूरी पड़तै तखनिए चल अखने जेबह आइ जेबही तऽ आओर सब बढ़िआँ वाला बात चल हम निकलि देने छी हमरा कोनो पैसा हमरा 10 बजे से ऑफिसो खुलि जाइ छै तऽ भए गेलै ओहिठाम हम चेक देबै आ पैसा निकालि कऽ ओहिठाम तोरा बाजारेमे दए देबौ ऑफिसेमे हेतै ओहिठिना आबि जा बौआ हाँ ठीक है जमियो चल भोज हमरे तरफ से रहतै ना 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 कोनो बात नहीं ले आब बुढ़वा के कहला एहन समस्या छै तऽ आब की करबै तऽ आब तऽ समस्ये पर ने कहै छी हँ नहि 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 ले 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 मुँह कान सुखा गेल बाप की कहू नहि ले ले कहुना कहुना के बुढ़वा के देखऽ कहै छी ने झा जे सुनै ने हँ राम खेलना दुनू प्राणी हँ कते फैसिलिटीदार उन्नैट के नहि ताकै छै बहुत रसिया हँ, भए गेल। भैयो जे छै से कलर भेल जाइ छै एहि सम्बन्ध ओहि सम्बन्ध एना तऽ हँ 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 बहुत बहुत रसिया भए गेलै ओ मतलब बहे के बात सुनै छै आ ओ अपन ओ ओकरे हँ जे कमा के लाबै छै सब बहे में लगाबै छै हम बुझि गेलियै बात तोहर बुझि गेलियै जे तोरा पारिवारिक में जन सब तोरा बुढ़बा बुढ़िया सब तोरे लौट के तोरे कपार पर चढ़ ले नहि, ले ले रामचंद्र आब एक टाइम पर। हेतै हेतै तोरा जखनी जरूरत पड़तै हमरा फोन फोन करि दे बोलो ने हम बाजारे में दए देबो ले की करबै आब जरूरी पड़ि गेलै ठीके छै ठीके छै आब जरूरी पड़ि गेलै तऽ आब दिअ पड़तै ने आब बात रहलै ई सहीमे एते पैसा जे लै छै ई की करै छै की करै छै नहि करै छै हमरा भैया यहाँ सब पता लगाबू ने तऽ है एहिसँ पहिले पैसा मुल्क पैसा लगानी भए गेल छै मुल्क मूल्य कोनो कोनो कम सम आ लेकिन तब छै जमीन लेकिन रसरी कर बुझऽ पड़तौ ने फेर एक देर तऽ हमरा एक जे छै ने एक दाइ बुझि ले ने अंगना मे आराम खेलना छै तऽ हम हाँ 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 ठीके बात के तऽ पता लगबै छै से आइ एते पैसा आबै छै बारम्बार आइ डी जमीन जमीन जता चलि गेलै डी लगा रहल छै हेतो अंगने में जाके देखी ने तऽ ओ बुझऽ पड़तै ने हाँ, नहि बुझि बुझबै तऽ फेर पछाड़ी जे छै हाँ, मतलब ठीक है, गाँवो घरके लोक सब छै ने हाँ हाँ सही अच्छा जादे तऽ हमरा आराम खेलना लए कह तऽ माय कहबो तऽ कभी कहै छै केना के पैसा लए लेलको ओकरा दए देलको जनरेटर लेकिन ई बात हमरा आइ खबर भेलै आइ बुझली आइ कहलकै धीरेन तब ने बुझलियै हम कथी दुश्मन छियै ओकर के आ से बुझलियै भाइ ने छी रे धान खेलन जिया रे हाँ गो केना छै कथी कतऽ गेल गन रही? थन करे जाउ बैठ ने बड़ा भाना छै बैठा रहू तुम अरे जा दे बनल मतलब बैठू की भेल बाबू। ई छौड़ा कतऽ रहै छौ रे भीने छी गो भैये के फाट में छी तऽ कोनो चीज तो रोड से छपा के खाइ पिए छियो हम ना के के कहै छौ से? कोइ कुछो बजलो है कथी नहीं कोई कुछो बजले ई 5 कट्ठा ये पोखरि लग खेत रहो जब नटरा कहै जे लेलकै है हम नहीं छलियै ले वाला हमरा नहीं पूछना चाही हम दुश्मन छियै कहै छै भाय भैयारी भैंसी सिंह आ जखनी जनमल तखनी भी कहियो बिना नहीं सोचना छियै हम बुझै छियै बड़का भाय छियै हमर बाप बराबर छै तोहाँ तऽ ओ गप कहै छियै हमरा कान तक नहि बुझै देलकै रामचरण भैया गो के हमरा उहे की चाहियो हम रामचरण भैया के रे से अंगना में हे, केना हम कहै? जनरेटर हाँ या हमरा जे कहै छी तू कहते रे पोखरि लग 5 कट्ठा खेत रहे ऐ कुट कुटी काटै छलै है की साफे कहब? तोर कहै छौ ने हमरा पूछै छै। छै पूछा नहि करै चाचा काका गो हँ की भेल कना एली कोना कोना एली बैठ देखै छी केहन बढ़िया एकदम से छी एकदम से रो की भेल ए वो तो कुर्सी से बुआ ला ले कुर्सी ला ले हे बुआ लिअ लिअ कुर्सी लिअ हम दै छी बैठ कथी भेल बैठ की भेल से नहि, हमरा कुछो भेलो है? कहै छियै कहै छियै एलियै अंगना तऽ आब अंगना एलियै तऽ आब केना करियै बैठबो करबै कनि या, या। अरे बैठ ना कका कहै छियौ एलियै कनि टोले पे कनि लगानी तगानी रहै ने वएह सब झाड़ै लए आ देखी नहि रे तऽ उ बड़ प्रगति केली सुनही ने कहै छौ एकर खिस्सा तू बुझबी बापे दादा के लखन भैया हमर कोन बैल छै के एकर बाप हर जोतै छलै है हाँ, भरि बाप भरि यार दिन हुनकर सब बनि गेल छै ने अपनो बिया कोनो उखाड़ै हमरा छलै। कथी छै कोदारि पारै जर जमीन छलै। कोनो कमी छै आ से देखी रामचंद्रा के खाली बुढ़वा कहै छै जो एकदम से लगानी झाड़ तू अपन खो पिया कहै छै पैसा पूत पहाड़ अथी तोरा कोनो तबियत तबियत खराब तोरा नहि हमर बाबू के तबियत खराब नहि छै के कहलक ना कुछो ना भेल छै हमरा की भेल? हमर ससुर के कुछो नहि भेल छै के कहलको रे ओ कि राम भैया कहीं ना रामचलन फेर भैया। चलि गेल छलै ई तऽ बड़का जुलूम के बात देखै सुनै तब देखै छियै हम अंगना में कि हमर भैंसुर आबिते आबिते हम तऽ देखै छियै बुढ़वा के ना देखै उ छियै, ओकरा हमरा बजऽ दिमाग न दियौ की बजै छै हम तऽ आबिते आबिते बुढ़वा के देखै छियै बुढ़वा के देखलियै हमरा तखनी हमरा जैसे मतलब हमरा दिमागे हमरा अरे जैसे कहाँ हमर बाबू कहियो माय की कहियो भेलै से कुछो कहबही तब ने बुझबै की भेलै सुपारी दुपारी रामचंद्र भैया गेल छल सुपारी खेबी रे नहि खा के एलियै सिगरेट नहि ओ सब नहि चलै छै चाय भेलै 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 चाय चौको पर भए गेल जाउ बजऽ बना पहिने दे। बजऽ पहिने बज ने झापसँ चाय बना दै अथी राम रामचंद्र भैया जे छै ने भोरे गेल छल कथी लए गेल हमरे द्वार पर आइ काल्हि तोरा ओकरा खूब मेल देखै छियै उ खेत तोही लेली पोखरि लग हाँ खेत तऽ कते 6 कट्ठा रह 5 कट्ठा 5 कट्ठा रह 5 कट्ठा खेत जते छ ने सब उ पैसा पर उठा के बस उ सब रजिस्ट्री देखी पास ओहिमे से हमरा कहलकै हम रजिस्ट्री बुझलियै केने ओहे भए कहलको धीरेनमा कहलको वएह कहलकै रामचंद्र भैया कहलकै मान लो 5 कट्ठा खेत छै डी 12 जमीन मात्र 14 अथी धूर छै, फाजिल 5 छै खेत महार कथा आ की भेलै बोला पहिले अरे सुना जतने नंबर रहतै ततने ना हमारा सुना राम खेलन भैया आइ गेल रह फेर बोला गेल तऽ बड़ा दुखित में गेले आब की छै ओकरा सही में देखलियै मन हरुस पूरा एकदम जना सही में किन की रूपसँ गेलियै तऽ रे एक आदमी हमरा द्वार पर ओहो पैसे खातिर आयल छलै बेचारा देखै छै तऽ कहै छै कि हमर जे देखी जनरेटर रे जे हमर बाप जे छै ने से तेहन बेमार पड़ि गेलै से धरती सुति रहलै बाप आ ओकरा कोनो होश नहि छै के उ हमर भैया कहलको जे हमरा पैसा के जरूरी छै हमर भैया कहलको हाँ रामचंद्र भैया गेल रहे अरे तो जे देखी बुढ़बा एहन बीमार पड़ि गेलै जे देखी कान कान के कहऽ लगलै जे एहन बीमार पड़ि गेलै जे की कहू आब धरती लागि गेलै आब केना करबै नहि करबै पैसा एको टका नहि छै देखो से राम खेलना कोनो आबै छै कमाए के मौगिए पाछू उड़बै छै ओकरे पाछू रहै छै ओकरा कोनो कमाइ वएह चीज ओकरा गढ़ाइ से लेलकै तऽ जे बाप हमरा छै से मतलब दे, तऽ हम कहलियै कते लेबही? तऽ 6 लाख टका दे हमरा।